कहलियै की जीजाजी बड्ड दूर छै। कहाँ छै, आब तक आबि गेली, कनिकबे दूर छै। आ जीजाजी की? हम अहाँके पूरा ख्याल रखब, बुझली? लेकिन अहाँ हमरा से बात करना नहीं छोड़ब। ककरो नहीं छोड़ब अहाँके। जीजाजी हाँ। जे अहाँके शादी भेल तहिया हम अहाँके देखली तऽ एके झलक में हम अहाँके पसंद कऽ लेली। आ सुनू ने। हाँ। अहाँके दीदी कोनो बात कहतै तऽ गुस्सेबै ने, आ दीदी से पहिले हमरा अहाँ कोनो कऽ कऽ कोनो बात, ठीक छै? ठीक छै जीजाजी, हम ओकर बात के नहीं राखे छियै। नहि रखबाक ओ छै। तऽ पागल जकाँ बक बक करैत रहै छै, बुझलियै? लेकिन जीजाजी तनियो दीदी हमर साइड होत ना, दू आदमी ना चिपक के बात करब, बुझली है ना? अहाँ बदल जाइत रहै छै दीदी से, अहाँ एते डरेबै तऽ केना हमरा से बात? नहि बुझै छियै, ओ विवाह कऽ के नहि छै ने, ताहि दुआरे कनि डरऽ पड़ै तऽ छै। हमहूँ तऽ अहाँके साइड छी ना। हाँ। आँय, तऽ हमरा से फर्ज नहीं बने बात करे के? बाप रे बाप, बिल्कुल फर्ज बनै छै। फर्ज वाला नहीं वाला तऽ बात ऐसे लोग कहावत में कहै छै कि हाँ। साली में आधा होइ छै कि साली सही बात घर वाली। छै, घरवाली। की भऽ गेलै, अहाँ बात करू हमरा से, ठीक ना? हम नहि कहै छी कि दीदी के छोड़ दे, लेकिन हमरा नहीं भूलब जीजाजी। चलू ना। हाँ। अहाँके दीदी लग लऽ चलै छी। आ पहिले जीजाजी हाँ। आइ हमरा मुर्गा खिलेबै ना की? फ्राई चिक पूरा। हाँ। आ सुनू ना, दीदी तऽ मना करत कहीं कि नहीं मुर्गा उर्गा लाबेला, आ हमरा होटल से पैक करा के आनि, बुझली? बाप रे, एते अच्छा जीजाजी छै की। दीदी अबै छै ने तऽ हमरा बुझाइत रहै कि टेंशन भऽ गेल, की कहाँ कहाँ कर लागैत रहै छै, नहीं अच्छा लगै हमरा। अहाँ टेंशन नहीं ने लिअ, अहाँ दीदी के हम समझा देबै ना। हाँ, अहाँ समझा देबै, समझ जेतै। आ कहीं हम कहबै तऽ कहतै कि छोड़ी केला से हमरा एते समझाबैया की। ठीक छै। एना ओना के लागी, चलो। देखियौ, अहाँके आगे। दीदी सुतल अछि। कोई काम नहीं। ये आ गेलियौ दीदी, उठ ना। अहाँके बहिन आयल, ओकरा लाबै लए गेल छलहुँ हम गोर बस लागै स्टैंड छौ। पर। खाली तऽ सुते रहै छै। तऽ की करू, पानि पीटू? तऽ की गे, एते सुतबी तऽ आदमी के सुस्ती पकड़ लै छै। तू बिना मतलब के सुतल रहै छै, घूम नहि होइ छै। अहाँके बड़ी। दोसर कोनो काम काज नहीं है ना? आबै छलियै तऽ ओ अहीं लग आबै छला भेंट करै लए। हाँ। तऽ कहलकै चलू जी, आज मिल गेलै, तऽ कहलियै चलू घर पर लऽ अहाँके चलै। तऽ हमरा बहिन के अलावे किछो दुनिया में अहाँके नजरे नहीं अबैया। हाँ। एना बाजू ना। ऐसा हमर जीजाजी मतलब बहुत हमरा अच्छा है। कोनो तो काम पर चुपचाप बैस। हमरा काम पर कोनो विश्वास नहीं केना करै छै दीदी, आबि तऽ तू एना करे लागल, लोक की कहतै कि अहीं के केना ने बहिन छियै कि हम दोसर के लऽ अनलियै? हाँ। तऽ हम बहिन के किछु नहीं कहै छियै, हमरा जे कह के हम अहाँके कहब, ठीक ना? कोनो गलत काज के लिए हम हमरा तऽ खिसियै छियै? न कमाई छी, न खोटाई छी, न कोनो काम धाम के बारे में सोचै छी। कैसे घर द्वार चलतै, कखनो सोचलहुँ हँ? एकरा ले लेके बौआइत रहै छी। मैं फोन के ले रही तऽ कहैत रही गे, ओकर बियाह दान के ना हेतै? आँय? हाँ, कहि दे, हम अभी नहीं बियाह करबे तोरा माय के। खाली बियाह बियाह रही। मेहमान लेके घूमैत रहै छै, ओकरा दोसर तेसर सब हमरा कह तऽ अबैया। कतऽ एकेटा तऽ साली छै। साली जीजा के रिश्ता होइ छै कि आयल गेल तऽ अपन भेंट मुलाकात भऽ गेल, भऽ गेल। अहाँ जे ले लेके बौआइत रहै छियै। तऽ एकेटा साइर छै तऽ बोएबै नहि, लऽ कऽ घुमबै नहि, गाँव सब नहि देखेबै साइर के? आ लोक नहीं देखै छै कि साइड जीजा छै? तऽ आँय? दुइये दिन पर अहाँ जेबै या एकरा लऽ लऽ के अबै या ई एते यहाँ से मिले? सासुर हमर छियै ने, ताहि दुआरे ने जाइ छियै, से कहू। अहाँके माय से मिले के मन नहि करै छै हमरा? सासुर या तऽ अहाँ पेटे वहाँ मतलब कि पेटकुनिया लदने रहब? आँय, एकरा चलते? एकरा चलते हम रहै छियै? तऽ ककरा चलते? हमरा चलते? हम अपना सासुर में छी तऽ अहाँ दौड़ दौड़ के अपना सासुर में किया जाइ छी? हमरा ओतऽ किया जाइ छी अहाँ? अहाँके माय और के याद अहाँके आबि काम जाइ उम छै। नहीं है? अहाँ माय बाबू के याद आबि जाइ छै, कमाई दुआरे खटाई चलि जाइ देह में अंगरा धैले या कोट फूट गेल या? आँय? गाली नहीं दे ना दीदी। एते सर संपैत छै, ई कथी लए करबै? सबटा बेच के खाउ ने। की गाय नहीं दिए गया? तू चुपचाप रह। दीदी, तू खाली खाना खो, हम तोरा बना के खियबो, तोरो देखी, खियबो, जीजा एकटा जी के नौकर खियबो। जकाँ अहाँके सेवा हाँ। करब। अच्छा। तू खाली खाइ से हमरा मतलब। देह में घून लागल या कि आ हमरा मलकाइन नौकर जकाँ बैठ के जकाँ? पड़ल हूँ ना, से छोटकी क्या हम अपने करब, अपने पकायब, अपने खायब। तोरा दुनू में झगड़ा नहीं होतो। केते दिन ही हमरा, केते दिन ही हमरा कह देते भनसा हाँ, भात के जाड़े घर दुआर, केते जते दिन कऽ रहबे देतै? तते दिन हम तोरा खाली सब दिन के लिए हमेशा तऽ के ठीका लिए ले जाइ, सब दिन हम एते कऽ देबै। हाँ। अहाँके तऽ सब दिन कह देत, सब दिन जीजाजी अहाँके बना अहाँ के के खुआएब। सारा कपड़ा पर हम धो हाँ, देब। देखियौ। आ दीदी, तोरा अहाँके साड़ी कते सब धो टेंशन दूर देब। भऽ जायत, अहाँ सोचै छियै हाँ। गोरती? तू टेंशन नहीं ले, हम दोनों आदमी के काम अथी खाना उना बना के खिलेबो, पैर हाथ सेहो दबा देबो, कपड़ा उपड़ा सब धो देबो, तू टेंशन कुछो नहीं ले दीदी। टेंशन टेंशन तऽ हमरा महाविपत पड़ल यऽ। हमर हमर आदमीये जब हाथ से बेहाथ भऽ गेल तऽ हमरा तऽ अहाँके बड़ा आदमी कथी हाथ से बेहाथ? हरदम कुछो नहि, झड़कल जकाँ सब बात बुझै करैत छी, रहै छै। सब बुझै छी। हमरा कथी बुझै किछु नहि छियै? बुझाउ आब, हम सबटा चीज बुझै छी। दीदी, हम आ गेलै ने, जीजाजी ठीक भऽ जेतै। जीजाजी, अहाँ कतौ नहि जेबै घूमे काल्हि से। आ देखियौ, कहलकै मना घरे करै लए, में आब काल्हि से हम रहबै, कतौ नहि। हाँ। काल्हि से हम दुनू आदमी घूमू। घरे में रहबै, हम काल्हि से घरे पर रहब। दुनिया अहाँ घूमै छी, हम किछो कहै छी? कहियो कुछ कहलहुँ अहाँके? आ किछो कहलहुँ हँ? कहू ने, अहाँ एकरा लऽ लऽ के जे घूमै छी, माय फोन करै छी कि केना ओकर बियाह दान होतै? उ बुढ़िया अहाँ के खाली सोचलियै? बियाह शादी लड़ाई चाहती भेल, तू ओकरा पीछा अहाँके नहीं बहिन पड़। फोन करै छै, जाओ जी, आज ओतऽ छै तऽ चलि जाइ छियै। तऽ अहाँ चल जाइ छियै कुकुर जकी? तऽ हम तऽ कुकुर जकाँ नजर आबै छी अहाँके? जे मेहमान चारे दिन लेल होइ छै केकरो दुहारी पर। तऽ तीने दिन में तऽ हम दुनू आदमी वापस चलि एलियै। दीदी, हल्ला गुल्ला नहीं करना। हे भगवान, हम सब काम कऽ देब, कहली ने जीजाजी, हम अहाँके हमरा कहल जे दीदी अकेले बड़ परेशान होइत रहै छै, ओतऽ सारा काज कऽ देबै। हम कहलियै चलू, तऽ हम कहलियै दीदी के काम में हाथो बटा देते। हमरा से अहाँ पुछलहुँ हँ कि हम जाइ छी लाबऽ बुच्ची के? तऽ आब उम्हर जाइ छलियै तऽ कहलियै चलि जाइ छियै, आनि दै छियै। हम कहलियै एकरा हिनके सरप्राइज एकटा गिफ्ट देबाक छै, दुआरे नहि कहलहुँ अहाँके। ककरा गिफ्ट देबे के अहाँके छै? अहाँके। हमरा गिफ्ट देबे के छै ना? हाँ। अहाँ अभी हमरा अभी गिफ्ट तक ला ला के सुतल छै, देबै। नहि खाना बनेने, नहि काल्हि किछो। खन हमरा सौतीन के आनि देब आ कहब कि अहाँके लेल हम बड़का टा के गिफ्ट लेलहुँ। आ, तोरी, ई तऽ अहाँके बहिन छी ने, ई अहाँके बहिन छी ने? हैं? मतलब ई हमर बहिन छै? आँय, आ बहिने के कहियो सौतीन बना के जे हमरा माथा पर राखि देब तहन हम की करब? बताउ। हरदम एकरा झगड़े करे जकाँ मोन रहै छै। आँय, चलली के नी चलली इम्हर आउ। कथी? चलू नाश्ता बनाबै छी जीजाजी। इम्हर आउ, इम्हर आउ। इम्हर आउ। इम्हर आउ। जीजाजी, बस। हरदम झगड़ा जकाँ मोन करैत रहै छै। झगड़ा हम नहि करै छी। झगड़ा अहाँ नहि करै छियै। अहाँ झगड़ा वाला काजे करैत रहै। हम कोन झगड़ा वाला काज केलियै? अहाँ झगड़ा वाला काजे करैत रहै छी। अहाँके कोन जरूरी छलै एकरा लाबे के? अरे हम कहलियै जे दिक्कत होइत रहै छै बड़ा काम धंधा करे में, तऽ लऽ जाइ छै हिनका जे मदद कऽ देतै। आ भूख से हो लागल, कहै छै हम खाना खा के नहि लेती। आ जँ एक दीदी लए गिलास पानि आनि दियौ। हम आनि दै छी। हां जीजाजी, अहाँ लए आबै छी की? रुकू। देखलियै कतेक जल्दी जल्दी काज करी रे अहाँके। मुरी मचरा, तोरा ला जो पानि लाबे गेलौ आ तोरा मुंह में फोड़ फूट गेल छलौ, हमरा तू कहते ना? तऽ हम तऽ अहींके कहलियै, लेकिन दौड़ के तऽ अहाँके बहिन गेलै ने। जे तो हमरा पानि अरे आनि के जीजाजी, दे। पानि पियू। देखियौ, पानि एलै तुरते। पियू। पी ना, हम तऽ तोरा जहरे देबो, जहरे टा देबो तोरा, तू पी। इएह बात पर तू छोड़ि पी। देबै। पी। पानि पी, पानि पी, चलू। एना कहीं कल कल कहीं एकरा से शादी नहि कऽ कऽ हम अहीं से शादी कऽ लेब, चलू। शादी कर ले? एकरा से शादी कऽ लेबै। ई की बजै छियै? ई बला की कथी एना बजै कथी छियै? लगा लगलियै दीदी? आँय? जाइ छियै, चलू, अपना आओर मंदिरे में बियाह कऽ लेबै। सुनू ना, की बजैत रहै छी अहाँ? चलू, चलू, बजैयै। नहि, शोभा नहि दैया। सब चलू, चलू। अहाँके हरदम हमरा पर शक होइत रहैया, हमरा शादी कऽ के देखाइए दै छै, चलू। चलू, एनते करैत रहैया सब दिन। विश्वासो एगो चीज होइ छै। हम छी ना, जाय दियौ। हाँ, हिनका लगै छै जेनाकि हम नहि ख्याल रखबै तऽ ओ नहि रखबै। चलू, आइ शादी कऽ के एकरा देखा दै छियै। हाँ, विश्वासो एगो चीज होइ छै। ओ नहि विश्वास साली होइ। जीजा के रिश्ता हरदम गलते रिश्ता रहै छै। जाय दियौ, ओकरा सोचे ओतबे छै तऽ की करबै, लेकिन ऐसा ही देखा देखा चलू। नहीं देबै। चल, चाहे हम अहाँ पर चलि जेबै। रुकू। ये चल, करै छी बियाह, चलू। ये सुनू ना, सुनू ना, माँ के नहि पैर नहि पड़ै छी। प्यार तैयार नहि सुनू पड़ै ना, छी। हमरा से गलती विश्वास भऽ ओकरो चीज होइ छै, लोक ककरो से ने रिश्ता रहै छै तऽ हरदम शादिये बियाह वाला रिश्ता रहै छै, गलते रिश्ता रहै छै। हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कर दिया। तऽ सुनू ना। गे दीदी, हमरा बात सुन, तू कला ओते घबराइ छै? हम जे सेटिंग कऽ के आयल छलै। नाटके करै छलहुँ अहाँ संगे। तोरा दुनू मेल नहि रहै छौ ना, ताहि दुआरे हम सब हाँ। ई केहन नाटक भेलै? अहाँके हमरा पर विश्वास नहि रहै कतौ जाइ छियै तऽ। हाँ। ताहि दुआरे हमहूँ सब एकटा छोड़ी के नाटक तोर केलियै। मुंह फुला देबो। ओहि लागे हम आब खुशी अबियौ ने? तोरा। आब हमरा संगे कहियो झगड़ा नहि ने करबै? आ दुनू के मिल कर रहिए। हाँ, तऽ बुझली? नहि करब, अहूँ नीक जकाँ ना काम धाम करब आ ठीक छै। समय पर ससुराल जायब। जेना हम ठीक तोर छै, बहिन छी, ठीक। तेना जीजो जी हमरा बहिने जकाँ न मानै छै, तऽ तू चल। गलत तऽ गलत समझ। ए तऽ बेला टेंशन भऽ गेल छलै, हम तऽ नहिये ड्रामा केने रहू अहाँ संगे। नहि, करना जरूरी छलै जीजा, ना तऽ नहि मानै की। एक आदमी के देख के मुँह देखियौ केहन होइ छै, ओ नहि करै छै। सगन, ऐसन कोनो बात नहि छै जे हमरा आर जीजाजी में अफेयर छलै। एकटा दीदी के मिलावे के कारण हम ई नाटक केने छलियै। हम अपना कनिया के आँखि खोले दुआरे हम अपन साली संगे ई नाटक केलिए, ताहि पर हमर सुधरि गेलै हमर कनिया। आ खा मखा अहूँ सब ना अपना घर वाला पर शक नहीं केल करब। हम केलहुँ जे भोगलहुँ एते बड़का टेंशन, लेकिन हमर घर वाला नीक रहथिन, हमर बहिन नीक रहे, तैं आइ हम सब कोई खुश छियै। बाय। गर्मी हरा लगी लगिहा ना, इहे याद रहतो ना तो तू हमरा से कहियो नहीं लगिहा, बुझला? कान का जग पतिया में कि हमरा चोट लगल, हमरा नहीं लगले। आवाज आयल हमरो। के बुढ़िया के तोरा हम नहीं चकब, तोरे ना हार पतरा सब तोड़ देबो। बुढ़िया कहाँ के तोरा एते दम हम? एते दम तोरा भए गेलो? की करे तोरा? तू मार मार दियो। मार भी सटा। मार दियो, मार दियो हमें। मार दियो। मार दियो, मार दियो। एगो एकर बड पावर रहलो, बूढ़ में का एते जोश है आ हमरा तोरा की बुझै छै? आइया बाप सन कावा जी। मारू। लड़ सुन मरी कनी ना, लड़ के। हमरा कनिया के खेत में ले आबो अरे सब बुढ़िया के चूर के तोरा चूर बो हो सन कावा जी मगी का मारबो मगी का सन के त ई ई मगी का सन के त छोड़ो ओकरा, जाओ अहाँ, जाओ, हम देख लेबै। अहाँ जाओ, अहाँ नहीं आओ। हम छी ना, अहाँ जाओ ना। मगी का सन के भी मगी का ए देखी हो बाबू। अहाँ हारि गेलियै, मारू बुढ़िया के। छोड़ देबो। जाओ वहाँ साइड रहो, हम यार बुढ़िया से फरछिया ले। हो गया हमारे। बड ताकत कहाँ दिन बूढ़ के हड्डी में एते ताकत है आ हम कुछो नहीं छी। हे गर्मी होने लगी।